राख। एजेंट के घर यहाँ छियै? हँ, इएह यहाँ छै कहै छै। चल तऽ देखबै छियै एकरा आइ नतीजा केहन होइ छै। यहाँ छियै रामलाल एजेंट के घर? हँ, यहाँ छै। चल तऽ एकरा नतीजा। एजेंट छै हौ घर पर? रामेश्वर भैया। हँ। बहुत हीरोपनी देखेलकै, बहुत ठकलकै। एहि बेर एकरा भेंट नहि भेल छलै ने, एजेंटगिरी जे करै छै ने ई। हँ। मध्य प्रदेश मे एजेंटगिरी छोड़ा दै छियै एहि बेर हम। माँ, लोग एकरा कहै छै बहुत बड़का एजेंट छै। हँ, ई माफिया एजेंट भए गेल छै। माफिया नहि चलतै ने आब। एहि बेर एकरा भेंट नहि भेल छै ने, भेंट करा दै छियै ने कहै एजेंटगिरी छलै करनाइ। बड़ नीक काम छोड़ा मचै दै छै छियै। आ काम तऽ एहन देलकै ने। कोना छै एजेंट यौ? अनाब। सुनै नहि छी, कहै छियौ आबै लए तऽ। कोना छियै यौ? जो ने बोले कान न। कोना छै एजेंट साहब हौ? की काम, कतऽ से आयल छियै? देखै छियै अपना ने अरे कनिया के पठा देलकै। अपना कोना यऽ घरवारी? हमहूँ हम पठा दै छी, ओना नहि बाजू। हम बोला के भाई हमर विदेश से घुरि गेल छै। ओना नहि बाजू, आब तऽ कते बाजू से आब बाजू आ भैया ओना नहि ओना बाजू। नहि बाजू, ओकरा पहिले भेजू ने। टाका जे कमा के देना छै ने, हँ, तऽ फूलि गेल छै। फूलि गेल छै पूरे। एहन एहन के बहुत के मारल छै माली। हँ। बहुत के। बैठे जाय जाओ, लेकिन कुर्सियो रखे। बैठे लए नहि एलियै तऽ मैया। हँ। एजेंट साहब के बोला। अहाँके बेटा विदेश पठेलकै हमर भाई के बैठू आ घुरि के चलि एलै। पहिले एकरा बोलो, अहाँ से की बात करबै? अहाँ से बात कए के पठेने छियै? से तऽ हमरा नहि छै कोनो बात था। हँ, तोरा पठाओ। घरमे छौ बेटा कि नहि छौ? छै, पठा दै छियै। पठा नहि दै छियौ, भेज। बैठ ने तोरा आरके। बैठबै नहि, खून पूरा गरम छै अखनी। पूरा मन गरम छै। एकरा पठेबै तब ने गप सप करबै। अगर कनिया एलै तब मम्मी एलियै, एकरा पठाओ ने। कतऽ छै भैया रे? हँ हैया, हैया। अच्छा ठीके छै, बकरी चरबै छै ने, एकरा जे छै से हम ऊँट चरबै लए लगा दै छियै। आओर कोनो बात? अच्छा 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 अच्छा, परसू जे 3 टाका पठेलियै, ओकरा जे छै से पत्रिका पढ़ैमे लगा देने छियै। एकटा मुदीर जे छै से पढ़ल लिखल नहि छै, पैसा टका मुल्क छै, तऽ ओ पत्रिका पढ़ैमे लगा देने छियै, तऽ ओकरा काम कोनो बेजा छै? फोन भेल कयल यौ एजेंट जी? ए चुपू ने यार। हट, की चुप? हँ? कथी कहै छै? सुन। हेलो, फोन कर। हेलो। ई ठक एजेंट छै, ठक, महा बड़का ठक। ए आय, आ पुलिस बोलेबो ना। खबरदार, पैसा छोड़ा कतऽ देखियौ। एकरा बात पर नहि भेजू विदेश। फिरता आयल छै। के छोड़ि देत। हैया एकटा देखै छियै। फिरता आयल छै या भाई हमर। ओना नहि बाजू ने दाजू। मतलब तोरा आर का झगड़ा करे लिए आयल छी? झगड़ा ने, देश फिरता भाग गेल छै। ई टका कहीं तोरा देना दियौ 3.5 लाख तऽ टका। ओ नहि हेतै काम। हम केना देबही कि भाई? पुलिस बजाबियो? बाबा, एकरो पुलिस बजाबियो। धमकी ए, कथी? ई लफुआ छै, काम अरे, नहि करैत हेतै तब भाई ने छै आपस अहाँके। के। हाँ, हमर भाई छियै। एकरा डिसिप्लिन मानबे कि डिसिप्लिन सिखा दी? डिसिप्लिन अहाँ के लिए तऽ खेत बेच के टका देना रहू अहाँके। अरे, खेत बेच के टका देनी। कनिया, हमरो बात सुनबे कि ने? हाँ, बात सुनबे अहाँके, बाजू। मोबाइल लऽ के एकरा कहियो दै ला। अरे बुआ, मोबाइल दे आना। लो मोबाइल ला। हाँ, आप बाजू अहाँ। एतऽ खड़ा हो। आय। एकटा खड़ा हो। हट, पैसा लए कऽ ओकर दे तू उठल हमरा दान देखेबी तू। आय, हजू डर डर जा, टका ला, टका ला। आदमी के पैसा फिर आज भाई हमर। गप सुनू। भाईजी। गप रुकू ना। टका ला। बात हेतै। पैसा दे के नाटकी करै छी द्वार पर। गप सुनबे कि अहाँ के तीन गोड़ा के खरंजा पर पहुंचा दी? की खरंजा तू पहुंचेबी? ककरा पहुंचेबी? ओना उ कोना सुनतो, करै उ छी सुनतो। भाईजी? कोई ने सुनतो, समाजो ने तो तू एहि गाम में ठग फुसे के सब नहि दिया हेतै पड़ै छी। काम केने तब ने अच्छा पठा एकटा देबै। बात, मारे करने से भाजा। बात अलिया मार दियो, मार ले, मार ले, मार ले। हट, अलिया मार ले। अरे आनंद, रुक रे, अरे खून भए जा, आनंद रुक ना। मारे मार के जाता। के तोरा सन सन एजेंट के हां काट देना चाही लोग के। कहिए लोग काट खेत- दही ना। खेत बेच बेच ले के काटी तब। जा लियो भैया। ए रुक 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 अरे रुक हट रुक। जो। ए मुंह लगबै छी, ए ए, बुआ, रुक रुक रुक। आइए ने जल्दी। झगड़ा नहि करू, मुंह लगबै छी अहाँ। दुआर पर आबि कऽ हमरा बेटा के एजेंट के मारल ठीक वाला बात। ए सट्टू ने दे हम अहाँ। साल जब भी 20 साल सट्टू ने, ए बुआ रुक ना। तोरा तोरा का पैसा ठक के उनते दादागिरी, रुक। यै, हिसाब भए तेरा। ऐना भेजा पैसा। पैसा ठक के दादागिरी। रुक ना। पैसा ठक के ऐना दादागिरी। नहीं दो पैसा। बकरी के राखि के शेर के शिकार करै छै। तू शेर छी तोरा की बुझाइ छौ पठा ने कनिया अरे के घर तोरा सने शेर देखबै का छियौ। कते का खा का हेक देने छै टॉयलेट में आइए वएह निकाले लियाल मुँह ना छियौ लगा के बता अनोनी बजल जाइ छै दुआरि पर भैया बाजू वएह निकाले रुक आनंद रुक एकरा हिसाब लऽ लेबै अहाँ के नाम कामेश्वर छी ने जी यहाँ छी अहाँ के भाई विदेश गेल रहा हम ने यहाँ छियै ई दबंग तरीका से जे आबै छै हमरो समाज में कनी प्रतिष्ठा छी ने हाँ बजियौ एकटा बात अहाँके कहि दै छी कामेश्वर जी हम्म झगड़ा से रगड़ा बेसी है जे की हाँ एकरा आनने छी ई लफुआ बुझैया अपना आप। एकरा लफुआ लफुआ कहै छी तू तमीज से बाज ना हिसाब से बजियौ हिसाब से हिसाब से बाज कहि देलियौ हिसाब से बाज एक फोन में एकर सब देखियौ केकरा फोन करबी तू? हाँ हमरा केकरा करबी? रुक रुक एकरा रुक पकड़ के ले जाओ दुआर बाबू जमा ले रुक पैसा के आधा आधी पे आयल छी बोरो छी ए देखी भैया बहुत बाज देलको ई। के केकरा बजै छै मैया नहीं केकरा बजै बहुत छै बाज देलको ई। ई एजेंटगिरी करै छै कि मारि उठेतै ठोई ए इधर मारि देलहो काम करे छलो ने वापस का दे मारि उठेबा दीदी के बेटा छै ई। अपने बोला बोल छै रुक जो तोरा से बात नहीं करे जे पैसा ही देने रहे तोरा थर्ड पर्सन लोग छी थर्ड पर्सन नहि छै रिश्तेदार छै दीदी के बेटा छै हमर भैया भेलै हाँ तो दीदी के बेटा छी ना तो कनी काल तू घोड़ा के लीदी खोत रह बात करे भाई छियै हमर भाई छियै छोटका ऐसे छोट बात छी कर 2 मिनट हम ठंडा छियौ बात अच्छा एकटा बात कहू तो कामेश्वर जी अरे चुप जा रे रह ना एकरा कहू तो एकटा बात कहू तो बुआ रे तोरा जे छै से मुँह चरबे के फैक्ट्री में तोरा देने रहियो ना हाँ तोरा जे मुँह सारू बिल खोल के जे बिल में भाग जात रहे तोरा होइ छलो बिल से निकालल नहीं चले एहिठिना की छै कामेश्वर जी जी अहाँके ओहिठिना मूस के लोग चटनी खाइ छै पवित्र मानल गेल छै हम्म तऽ कतौ कतौ अहाँके मूस के फार्म खोलल गेल छै मूस बुझै छै ने जी। रैट एकरा कहियो ओहिमे जे छै से ई आंदोलन किए केलकै ई नेतागिरी करै छलै सही बात छै बोरा सही सही बताय हो हाँ भैया काम ताम ठीक है काम पठेने रहो ना अरे कुछो करलकै हाँ। भेजलकै किया बात करतियै ना अरे जबरदस्ती ओकरा तू शांत रह ना तू रह ना तू शांत रह ए, ओकरा जहाज पकड़ जरा बस्ती भेजलियै रे तऽ तऽ देख लियौ केहन मुरुख आदमी सबके लए कऽ आबै छै यार हुंड नहीं तो सब परिवार छै हम लोग बाहर के लोग नहीं लाबै छै घर। अच्छा कमेश्वर जी सुनू एकरा जे छै से चलू भागि कऽ चलि एलै नेतागिरी कमबै लए जाइ छै कि नेतागिरी करै लए कमाबै लए एकरा एकटा बात कहि दियौ कामेश्वर जी अहाँ प्रतिष्ठित लोग छियै अहाँके भए कऽ हम फेर पुनः ओही पैसामे आ कनि मनि जे छै से भाड़ा मिला दिअ पड़तै कामेश्वर जी की कथी कन्फ्यूज की करे छौ भैया गो ऐसे भाड़ा मिला देला फेर दोबारा कथी का भाड़ा एकरा पठेबै एकरा तो पहले गप करत है ना एक आदमी के ओहि तरीका से गाड़ी नहि चलतौ बौआ ओहि तरीका से हमरो चलते एहिठिना से लए कऽ Delhi Mumbai Calcutta Saudi Arab Dubai Qatar Malaysia Dubai Bahrain Bangladesh India Switzerland and America सब देश से कॉन्टैक्ट छी की तोरा अच्छा दलाल के रहबे करे छै कंटेक्ट बुआ रुक रुक ए, तू जवान समय के बस, बाद बस। एजेंट के मतलबे होइ छै अहाँ दलाल तऽ दलाल छियै ने एजेंट भेलै दलाल भेलै ने अहाँ बाजऽ लगलियै छियै ने तऽ आब ओ एते चीज लाज बुझा होइ छौ पड़तै तऽ ने एजेंट बनै छी फिरता भए चलै छै हमर भाय तऽ दलाले ने भेलियै अहाँ अच्छा सुनू एहि पैसामे अहाँके भायके हँ हम जे छै से अहाँके समुन्दर किनारमे जे माछ मारै छै हूँ ताहिके डेली नहि होइए डेली हूँ कहियौ ने एकरा डेली पकड़ैमे जे छै से हम से ओहि पैसामे भेज देबै एकर के हेतै प्रमाण कथी छै प्रमाण कते दिन के भीतर कते दिनके भीतर हम अहाँके जाइ छियै कनि बम्बई बम्बईमे कनि हमरा कनि काम छै हम 7 दिन के बाद आबै छी 8म दिन जे छै से अहाँ भए कऽ मुड़ा देब एग्रीमेंट करऽ पड़त जे भी फेनो कहै छौ केना करी बुआ हम वो डेली वाला काम में नहीं जबो वैसे निक काम छौ तो दे अरे समुद्र पर नाव पर बैठल रहते यार माछ लेते साँझ के ते माछ तरते खेते आ समुंदर में जे डूबि जेतै तऽ के देतै अरे जन्मा ना कऽ? तू रहे देबही? छे खाली खोपड़ी वाला तू कतऽ ना रहे छै दोसर काम नहीं छै और टाइटैनिक यहाँ ना काम टूटि गेलै। जल जल बिजली वाला काम में देबै एक जलमग्न रहै छै समुद्र में कतऽ भए रहा कतऽ खोजबै हम एकटा काम छै कामेश्वर जी जी अहाँ का ऊँट का एकरा दूध दोहल हैत हेता नहि ऊँट तऽ दौड़े छै काटैए ल जो ने सो कोन कोन काम पठबै छै तू हो अच्छा एकटा लास्ट काम यऽ कामेश्वर जी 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 कहियौ मरे हमरो कनि सुलभ तक दिअ हाँ। अहाँके भाय नेतागिरी के चलते से उठना से भाग के लिअ हँ। एकटा काम छै अहाँके अथी नहि एयरपोर्ट हाँ एयरपोर्ट छै एयरपोर्ट में से जे यात्री सब निकलते हाँ तऽ ओहि आ यात्री सबके ई जेतै नमस्कार आ ओहिठिना जे छै से ओकर बैग लेतै आ एयरपोर्ट से बाहर हेतै उ काम ठीक छै हाँ उ काम ठीक की बुआ उ काम में जेबही ना केना छै आनंद बुआ तऽ ई हाँ, ने काम उ काम करतै ठीक छौ 7 दिन के बाद 8 दिन एकर फ्लाइट छियै जी लेकिन कामेश्वर जी 30,000 लगतै की कहलको 30,000 फेर मांगे छौ 30 टका ने देबो आ 30 टका 30,000 ओही पैसा में फिरता लाभ ओही पैसा में पठाओ बात जमान पक्का राख और कागज बना के ला बुझली एग्रीमेंट करेबे पूरे सही यौ छा अहाँ तऽ कहियो भाइ से मनुख से भेंट नहि यऽ नहीं हम राखै छियै तऽ कथी बाघ आरू से शेर आरू हाँ ओकरे से राखै छियै हम शेर आरू धोखा नहीं दै छै योगी हाँ विचार लिय अपना परिवार में कहै छै झेलिया तक गड़बड़ हाँ कोनो वहाँ से जे छै से 7 दिन के लागी टाइम लए लै छै बुझली हाँ आ ई छौड़ा जे छै से अगर जे छै बदमाश छै ओ तऽ काम नहि करी नेतागिरी करै छै हाँ लफुआ छै फेर घुरि कऽ चलि आबै आ हाँ सुन ने तकर बाद जे छै से हम दिल्ली उड़ि जेबो हाँ कहियो घरमे छेबे नहि केलियै तऽ की कर कब अर्जेंट रामलाल छेबे नहि ठीक छै अरे कामेश्वर जी हजूर अहाँके हम 8 दिना हाँ अपने के भाय का फ्लाइट करबे हाँ एकरा जहाज में खेनाइ पीनाइ सब चीज फ्री अच्छा मैया के ना 8 दिन में पठा दे तोहर बेटा पठा देते नहीं तो फेर एबो हमरा 8 दिना सब भाई हेतै 8 दिन तोरा भाई का फ्लाइट हेतै फ्लाइट तोरे जमान पर केना बुआ हमरा जमान तमान पर नहीं छै विश्वास मैं कहै छौ तऽ आब एकर मम्मी कोन कहै छै माय गो बाबू पैसा कमा के जे माय बाप के देबी हाथ में हाँ। कहियो न पूछतो कतऽ से टका आनली बो रे ए बाबू तऽ टका विकल्प की करबी अरे हमने देने कहलकै चावल के अर्जेंट चा तीर कमान से आ बोली जवान से निकलल हा रिटर्निंग नहि छै नहीं होइ छै नहि तऽ किया रिटर्न होइ छौ एते बदनाम छी है तऽ लफुआ पानी करतो तऽ काम लफुआ हेतौ। अपन ई लफुआ करलक और काम रो पर दै छौ भाग के चल एते अरे कहलो कामेश्वर की जी। करते नमस्कार सादर प्रणाम अपने प्रतिष्ठित लोग छै 8वां दिन अपने के भए के हम भेज देबै आ सुनू ने जी आ संगे अहाँ जेबै चलते माय दारू अहाँ टेंशने नहि लिअ ने जाउ ने ले एक बेर बात मान जाय बुआ देखै छियै हर हर घाम चुबै छै कामेश्वर जी तोरा की की कहै छौ मतलब तू कन्फ्यूज अगर कर लै छी नहीं तऽ आब टाइम में तऽ काटि देबही तऽ हेतै नहि तऽ ले ले ठीके छै एक बेर मान जाय बात ले हेतै ने बाबा आब फरक नहि हे दे हे दे पड़तै। कामेश्वर जी लिए लिए ठीक छै नमस्कार, लिए, नमस्कार। लिए, नमस्कार कहि दै छियौ हमरा से नहि लागियो हे दे अरे जो ने हाँ तोरा नहि आठम उड़े तो ककर आठम तोहर हाँ। आ नमम हमर हे दे दे ले चल चल बुआ चल ले चल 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 ए छोड़ा कहियो अगे कतौ म्या, उड़ा सुन। देबै, नहि उड़ा झगड़ा कहियो कहलकै जे कोई न करे छै कमाल से करे छै राम रामलाल चल तू विदेश की अर्जेंट अरे तू तऽ जे छै सब्जी मंडी में काम करे के लायक नहीं छी माय नहि करैया चल ना, घर चल ना। जीव थर गेलै सार विदेश नहि उड़लै जिंदगी में कहियो। कोढ़ीवा छै लफुआ छै भागि जाइ छै